अहाँ संगे घटना? हाँ। हे, अहाँके की भेल? हम जाइ छलियै खाना बनबऽ। हाँ। सब सामान ओरिया के धेली। हाँ हाँ। पानिओ लऽ गेली। एहिके मतलब की तक भेल कि पानि लऽ गेली हम बुझली, आ कलो चलेली, बर्तनो मजली, आ माने कुकरो चढ़ेली, आ की की भेल से कहू ना। गेली ओ छानि झाड़। हाँ हाँ। अरे तो कुछो काटि ताटि लेलक की? अरे अहाँ कते तंदुरुस्त छी अनेरो के। अरे की भेल बात रे? अहाँ नीकसँ चलल करू, हाँ, नीकसँ बात बुझल करू। अहाँ बड़ धरफड़ धरफड़ करै छी तऽ गिरबे करब ने। आ कतऽ गिरली आ कथी लागि गेल हम बाते ने अहाँके बुझि रहल छी, तखनसँ हमरा माथा खा रहल छी अहाँ। सुनू ना। की? तऽ गेली ओ छानि झाड़। बुझा गेल, अहाँके जहिना देह मोट यऽ तहिना दिमागो मोट यऽ, बुझा गेल हमरा। माने आब हमरा बेसी अथी नहि करू, हमरा भूखे जान जा रहल है, हम बात नहि बुझि रहल छी। की सुनू हम? सुनऽ वाला अवस्था में आब हम नहि छी। खाना है आ चाहे कोनो जोगाड़ करू नाश्तो के, जे कम से कम हमरा राहत मिले। छानि छली बड़ी मोटके अपन। बाप रे।